मिथिलाके बनेलहुँ अहाँ सगरो जगमे महान। लाख लाख धन्यवाद करै छी दिलसँ अहाँ केर भगवान। मिथिला माटिक खून हमर नस नसमे दौड़ैत रहै। मिथिला माटिक खून हमर नस नसमे दौड़ैत रहै। सब दिन गबैत रहब हम मिथिलाके गुणगान। सब दिन गबैत रहब हम मिथिलाके गुणगान। जी सब केओके हृदयसँ प्रणाम। हम देव विशेष एकटा गजल वाचन करै लेल जा रहल छी, जकर राइटर छनि राम सुगारथ जी आ गजलक शीर्षक एना आगाँ बढ़ि रहल अछि। दोसर हिसकाके मोनसँ ओरियान करै छी। दोसर हिसकाके मोनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। दोसर हिसकाके मोनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। माटिक रोग लेल मात्र एकहिटा दबाइ। माटिक रोग लेल मात्र एकहिटा दबाइ। ओहि मैथिल बूटीके रे पहचान करै छी। दोसर हिसकाके मोनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। सबके उभकैत अछि अपनैतिक स्नेह। सबके उभकैत अछि अपनैतिक स्नेह। हम मातृभूमि उभकके सियान करै छी। दोसर हिसकाके मनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। अपवाहक दलकीसँ डगमग नहि होइ। अफवाहक दलकीसँ डगमग नहि होइ। माटिक तड़ी पकड़ि घर उठान करै छी। दोसर हिसकाके मनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। आने आन भरोसे पोसायब कतेक दिन। आने आन भरोसे पोसायब कतेक दिन। हम अपने प्रतिके तकतान करै छी। दोसर हिसकाके मनसँ ओरियान करै छी। असगरेमे न मिथिलाके निर्माण करै छी। जी धन्यवाद।